की कहब शत शत तुया अवतार, अकेला गौरा चांद जीवन अमार। अकेला इस संसार में एक ही हमारे गौर चांद है जो कि हमारे हैं, उनके सिवा हमारे इस संसार में, इस जीवन में और कोई दूसरा नहीं है। गौर महाप्रभु का महामहिमामय महाप्रकाश लीला रंग में मुकुंद दत्त छथिन, जे भगवान का अति प्रिय कीर्तनिया छथिन, अति प्रिय। जेना लागै छनि जखन ओ कीर्तन में बैसै छथिन, गायन करै छथिन, तो साक्षात भगवान हुनका कंठ में बैस कऽ, कंठ में, कंठ स्वर में प्रवेश भऽ कऽ सबके मन भावित कऽ दै छथिन, प्रभावित कऽ दै छथिन, सबके उमंग में आनि दै छथिन, नृत्य करे पर मजबूर कऽ दै छथिन। भगवान महाप्रकाश लीला कऽ रहल छथिन, सिंहासन पर बैसल छथिन। सब जते भी हुनकर भक्त आबै छनि सब पर कृपा केने जाइ छथिन, सबके आशीर्वाद दऽ रहल छथिन, सबके वर याचना कऽ रहल छथिन और सबके बजा रहल छथिन एक एक कऽ कऽ, अहाँ आओ, अहाँ आओ, अहाँ आओ। लेकिन आइ मुकुंद दत्त घरक द्वार के पीछे साइड में ठाढ़ छथि और इंतजार में छथि कि भगवान आइ हमरा बजेता। लेकिन भगवान आइ नहीं बजा रहल छथिन मुकुंद पर, मुकुंद के बिल्कुल नहीं बजा रहल छथिन। मुकुंद बहुत चिंतित में छथि, आँखि से आंसू निकालि रहल छथि कि भगवान हमरा पर कृपा किया नहीं करै छथि। बहुत ही दुखी मन से आइ श्रीवास पंडित के आशीर्वाद दिलखिन, मुरारी जी के आशीर्वाद दिलखिन, अद्वैताचार्य के आशीर्वाद दिलखिन, नित्यानंद प्रभु के आशीर्वाद दिलखिन, सब किनको आशीर्वाद दिलखिन हन, लेकिन मुकुंद दत्त के नहीं अब आशीर्वाद दिलखिन हन, नहीं बजेलखिन हन। ताई मुरारी गुप्त का नहीं रहल गेलन हन, भगवान से प्रार्थना करै छथिन, हे भगवान मुकुंद दत्त अहाँ के सर्वप्रिय कीर्तनिया अछि, सबसे सुंदर कीर्तन गान करै छथि। और जखन मुकुंद दत्त का कीर्तन गान शुरू होइ छै तऽ अहाँ सबसे ज्यादा नृत्य हुनके गान पर करै छियै, ताहि हुनका ऊपर किया नहि कृपा। भगवान कहलखिन मुकुंद दत्त के ऊपर कृपा नहीं हेतै, क्या तो वो चतुर्मुखी अछि, जतऽ जाइया ओहि वेश में रंग जाइया, अपराधी के संग बैसैया तऽ अपराधी बनि जाइया, सज्जन पुरुष के संग बैसै छथि तऽ सज्जन पुरुष बनि जाइ छथि। मुकुंद दत्त पर कहियो कृपा नहीं हेतै। मुरारी गुप्त एलखिन, मुकुंद दत्त के कहलखिन से भगवान कहि रहल छथि कि यहाँ पर कृपा नहीं है। मुकुंद दत्त एक तरफ बैस कऽ जोर जोर से आँखि से आंसू बहेनाइ शुरू केलथि। आइ मुकुंद दत्त के आँखि से आंसू बहि रहल छनि कि हमरा पर भगवान कृपा नहीं केलथि, हम बहुत अपराधी छी, हमरा जीवन में बहुत अपराध अछि, हम क्षण क्षण अपराध करै छी, हम ओहि लायक नहीं छी कि भगवान के दर्शन कऽ सकब। आइ मुरारी गुप्त से प्रार्थना फिर करै छथिन मुकुंद दत्त कि भगवान से ई पुछियौन कि अखन हमरा पर कृपा नहीं भेटै, भगवान के दर्शन अखन हमरा नहीं हैत, लेकिन कहियो कोनो भी जन्म में हैत कि नहीं हैत। आइ मुरारी गुप्त जी आबै छथिन, फेर महाप्रभु से प्रार्थना करै छथिन, हे प्रभु मुकुंद दत्त के अपराध के क्षमा कर दियौ, अहाँ हुनका पर कृपा करियौ। ओम्हर से श्रीवास पंडित सेहो आबै छथिन। श्रीवास भगवान के परम भक्त छथिन, नारद जी के अवतार छथिन। श्रीवास पूछै छथिन, हे भगवान कृपा करियौ अहाँ अहाँ तऽ सब पर कृपा करै छियै, मुकुन्द दत्त पर सेहो कृपा करियौ। आइ मुकुन्द दत्त पूछि रहल छथि, पीछे से आवाज दै छथिन मुकुन्द दत्त, पंडीजी महाप्रभु से ई पुछियौन कि एहि जन्म में नहि तऽ कोनो जन्म में तऽ हमरा हैत भगवान के दर्शन, दर्शन के अभिलाषी। देखियौ श्रीवास जी के प्रार्थना द्वारा, श्री मुरारी गुप्त के द्वारा प्रार्थना के द्वारा भगवान आइ कहै छथिन हाँ हाँ दर्शन ते हेतै, लेकिन कोटि जन्म के बाद, कोटि जन्म के बाद के दर्शन सुनि कऽ मुकुन्द दत्त खूब जोर जोर से हंसऽ लगलथि, गाबऽ लगलथि, नाचऽ लगलथि, झूमऽ लगलथि। कहलखिन बहुत बढ़िया, कोटि जन्म करोड़ों जन्म के बाद लेकिन भगवान के दर्शन तऽ हैत, भगवान के तऽ दर्शन करब अपन नयन से। बहुत आनंद में झूमऽ लगलथि। भगवान सेहो प्रसन्न भऽ गेलखिन। भगवान के जे छलनि ई भक्त के प्रति एकटा परीक्षा छलनि कि भक्त के देखिए हम कते मन में संदेह छै और कते हमरा ऊपर प्रेम छै। भगवान अपन सिंहासन पर से उठै छथिन और मुकुन्द दत्त से खुशी से आनंद में नृत्य कऽ रहल छथि, भगवान के गुणगान गाबि रहल छथि। हुनका आबि कऽ भगवान आलिंगन कऽ लै छथिन, आलिंगन करै छथिन आर कहै छथिन मुकुन्द आइ अहाँके जय भेल, हमर पराजय भऽ गेल, भक्त जीत गेल और भगवान हारि गेलथि, भगवानके पराजय भऽ गेल। अहाँके कोटि जन्म जे होइते, करोड़ों जन्म जे होइते, से अहाँ क्षण भरिमे अपना आपके दैन्यता देखा कऽ अहाँ समाप्त कऽ लेलहुँ। क्षण भरिमे अहाँ अपन कोटि जन्मके पाप, कोटि जन्म जे जन्म होइते अहाँके, से अहाँ खत्म कऽ लेलहुँ। अहाँ हमर परम प्रिय भक्त छी, हम अहाँके आशीर्वाद दै छी, हमर आशीर्वाद अहाँके कंठ स्वरमे बैसल रहत आ जतऽ भी अहाँ कीर्तन करब, गायन करब, भगवान साक्षात, हम साक्षात ओहिठुना प्रवेश रहब, प्रकट रहब और जते भी भक्त वृंद रहत सबके मधुर मुस्कान, सबके चेहरा पर मधुर मुस्कान रहत, अहाँ संगे ओ गायन में ओ नृत्य में झूमल रहता। तो भगवान जे छथिन आइ परीक्षा लेलखिन और भक्त पर कृपा केलखिन, एहन कृपा केलखिन। जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल।